ये हां बड काम करे कनिया। हां काम तो करे छै, हमरा कर ही नहीं दे कर। कनिया हां धंधा भ गेल, हम क दियो न अहाँ के ला करबै बर्तन में जा गेला घरे ना बाहर रखबै। करू करू आगना बाहर बाहर ले छी हम। केते बालू है, बालूए वाला माटी धर देले से गोबर माटी ल के नीप देबहो ने त नीमन भ जते। हां बुझा नीप ही पड़ते। हां कन्या लेकिन बड़ काम करे, बड़ का बड़ ई कोन बुआ है चप्पल बिसरा गेल अपने घरे? अथी ये होते कोकरो ओनी काट क दहो ना। रौद रहे गामा घमी भए गेल। कौन है भी चल है लगे। हां हां बौआ फेरो चल एली तू रे की करबे असगर निके न लगे। अच्छा की करबह पानी आवा दो, आवा बैठा बैठा बैठ या रे या या बैठे जा बैठा। अते रौद रहो गामा घमी भए गेल, एक लोटा पानि न या ले नहीं आबै छी तू बैठ पहिले। हां my सब केना रे केना रहते 2-3 दिन में त आबै छै, 2-3 दिन में की समाचार पूछै छा से तही से तू रह रुक पानि लगल त त गरम लगलो से भूख होल लागि गेल छै, कनि नाश्तो बना दिया लाटे में एकरा बना मन दिअ। लगै छै। नहीं नहीं अब नहिए पर से आबै छै। हां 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 त से त कहै छियै बढ़िया से ठंडा पानि चला गेलियै दीदी। चलू अपना सुन भूख होल लागि गेल छै, कने दूर झा अपन गाम सब कुछ साइकिल चलबैत चलबैत माथा खराब भए जाइ छै। कतऽ छियै रे बा बिना जो अब बैठा रे बिराजू के साथ रे साथ तू केना 3 दिन पर परकल छे आय आया के जिम्मेदारी हो बाप के ससार देवरल देवरल चल आबै छे। हां ना बजै छै यार ए नंग एके झापर में सार अभी हम हमरे दाना खा के हम ही केना बजै छी सार। तू बियाह करने छे के बहिन के बियाह करने छे? आय भाग सार हमरा ओए से भाग लागी ना दुइये झापर देखबी तो ए कते गेली ए सारे सीधे सार जना बांस के जे फारिश तेरा फाड़ देबू हम। भाग लेकिन हमरा तोरा फाड़ल कथी हमरा नहीं सारा बियाह फाड़े कहा दूनी जिम्मेदारी है बाप के चल अभी दौड़ल दौड़ल ओइ ना नीक नहीं लगे छै गाम में चला नीक ना अपना ओए रहबे अपना बाप ओए रहबे कि हमरा ओए कथी करे बुझे तू सार चोर बनल नहीं त है कथी भेलै चिल्लाय है ले ले देखी के दीदी केना केना बजै छौ। हां हे सार देख एकरा पानी देते पानी ले बसा ले है कोन नहीं मान केना कलकै या नहीं नहीं मान हमरा पसंद है ये सार पसंद नहीं है। सार तोरा चल तू हमरा गांव तोरा कुछ सार लोटा हम सीधे हम चानी पे गोल कर देब एके लोटा में जाइए या भूजा ले देबो सार के खाइ ल माथ मोस के छिपैत रह चोता का सार नहीं खा मांस मांस मछली के नाम जानै छी अहिए सारा हफ्ता में 3 दिन खाइ छै मरते मरते अभी हम जाइए या है तहिया दुनु सार करिकवा पतली के पेन नहीं ये बड़ उज्जर है ई है ये ना के धर भाई के पक्ष ले त ठीक न होई ई सार दुइये दिन पर की करे अभी हम पूछै छियै दीदी आई त नहीं आइ नहीं बा है त दीदी त संग रहिए त छोट में खेले सार त बियाह केला खेले एकरा बियाह केला खेले नहीं देखै छै 2 दिन आत्मा फाटैत रहैए त चल आबै छै ए रे सार नहीं देखै छै त नहीं बियाह करते रखते वहिया एना है छै कहूं बियाह नहीं करतिया बियाह नहीं करती त एकरा बियाह के तू ये 2 दिन पर कथी करे सार हमरा देखे के मन करे जे हमरा दीदी के चल आबै देखे के मन करिए हाय चुप ए पानी सार उसना चाउर के भूजा भूज के दियो सार। हां दे भी जा जाओ ए परोठा बना लिया है हे घंटा खाई है ए भगवान परोठा जका मारब सार परोठा एके परोठा देब ना बांस के मुहे लाल कर देब परोठा खाइए कहां दुनी सार भागा की हम तब सार दे भैंसी खेत में दो भैंसी चरो के सार हमरा दूरा पर बिचन सार काम कर हम नहीं जाब एकरा हम देख लै छी काइले खाने लगे बड़ भूख लगल तोला खा काइल सारे काइल के दाना पचल हो अहिए से खा के जगह ले आ फेर चले ले जा फिर ले हो ना सारे खाई आया आ झारा फिर दर चल जाए अपना गांव पर फेर चल अबिया त ये जे क्यों है तब नहीं आबी कि वो नहीं आबी है फकटिया बच्चा जिम्मेदारी है फकट जिम्मेदारी है जी जाए वा द्वार चला जी जाए बियाह में जते टका देन दियो से सार तब कह लगबो ना कने त उ कटा काट देबो सार भागा कि हम मुठ्ठा कहा दिन दे ये कर बकरा बकरा लाग जो खा के चल देखियो तो मैया बाबू कना कना यहाँ गरिया आबै छै त नचैत रहि जा हमरा। छोड़ दे अरे हम ये ये कहत खा के चल जती सार पैर कर हो कुत्ता जका की करबे धिया पुता चल लौते सारे झराझुर कुत्ता बनल है। हम कहियो कहियो कुछो कहै जा नहीं नहीं है देखी जा छोड़ दे कना कना करै छै मम्मी। खाना दो एकरा जल्दी चल जतै भूख लगल छै जा तो सारी पैर कर कुत्ता हो। नहीं नहीं खा जा तो फेनु चल तो ए बउआ हमारा हाथ खा ला तब चल जइहा। हां नहीं जेबै बाबू कल 3 दिन में जेबै। हे सा दो दो चाइना चप्पल में सारी चप्पल जरा लाली मुंह लाल कर देबो। कुत्ता जका से छूटे छै हमरा धरावा कुत्ता पतावा। देखी देखी जा रे नहीं बाज रे बुआ देखी सार छोटी मुंह बड़ी बात आ छोड़ दे छोड़ दे। आइए अहाँ तो कम छी अहूँ त तेहने छी। एकरा कहि दै छियो एकरा भगवा हमरा गाम देबै टंगड़ी न तोड़ देलियै। बियाह कर के गेलियो कहियो थूक पे के गेल छली वा थूको फके गेल छियो ठुस के दे लाओ इतना मार हमरा जाय के चाहिए एकरा होय त सार उल्टे अभी हमरा होय सार भगा के हम रे छोड़ दे ना छोड़ दो ना खा लगी छोड़ दे दो खाइल होती दो खाए लगी खाइल होती की खेबै पेट से भरि देलकै पे सारे भूखल छे की खेबै आ ये के दाना पानी कते खाली हमर भाई एते कि पूरा घर 3 किलो चाउर के भात खाए दुनु साथ में। आइ कल कहां खाइ छै भूखे लगे आधा किलो चोर के मात्र भात खाइ तली मां जोरे सार को पतरा हा। अच्छा छोड़ दे छोड़ दे छोड़ दे खा दे ना खाना दो ओकरा खाना दो खाइ दे चलिए चलिए। ए सुन कच्चा दीदी बेसी रोटी नहीं पकाया 15 टा रे सा दे दिया पन देख देख जो सारे खून खौला 15 गो रोटी खाइ ए भूखा आइले खाइ दही ना सार तोरा देखे छियो तेरा दतमन के जे चीरी छी जीविया कर तेरा तोरा चीर के जीविया करबो हम। कोन रुपए भेलै 15 अते अते रोटी है जे 15 टा कोन बेसी। अच्छा बैठा 15 आधा किलो आलू के भुजिया कर ले आधा किलो में दाई 20 गो खइया बैठा रे भूखा आइले ए दोहो ने कनिया भूखा आइले हम कोनो बेसी खाइ छियै दो देखी अच्छा दो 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 चल देही त खा खा 20 गो रोटी खा। आ खेबै नै खेबै हम 7 महीना हमरा पर लगल रहै छै हम त खाइए खातिर एबे करै छियै खेबै नै त कर लेबै की हम बेसी कहाँ खाइ छियै एहिठिना आबै छै मजासँ माछ आबै छै दूध आबै छै मजा ठासँ रोटी खेलू भात खेलू आइकाल्हि हरियाल छै। नमस्कार श्रोताबिन जो अपने सबके ई हैप्पी मैथिली चैनल के वीडियो जो अपने सबके नीक लगे है त लाइक शेयर सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब आ एहने हंसते रहू जी। धन्यवाद धन्यवाद।